ई रे ई गैर का नाश कर ली कथी छै ई जहर का पुरिया छी खैनी छै खैनी हैं ये देखियो ने एहिमे खैनी है खैनी छै कथी खेलने वाला सामान है एमे मास्टर ल लगाबियो ने फोन सब विद्यार्थी चल एले पढ़ के जाओ ने जल्दी जाओ ने देखियो ने कतऽ छै जाइ छियै देख ले सर मका मारत मारत हम टांग तोड़ि देबै से एक दिना अखन तक बेदरा के कर्तव्य छै जे भरि दिना ओने रहतै साँझ पड़ल जाइ छै हाँ हाँ जाओ जल्दी जाओ जा एगो चीज तऽ बिसरि गेली ये सुनू ने कथी भेलै सुनू ने ई कोदारि लिअ ले जाओ दूटा कियारी जे यऽ सेहो बना देब हो बा 5-6 बजे ले जाइ छै आब साँझ के कियारी बनतै काल्हि सब प्याज रोपबै ने तऽ प्याज के बिया खराब भए जेतै जाओ ने छौड़ा के ताक पियौज कियारी हाँ बनतै मास्टरो से फोन कए के पूछि लेब जाओ ने काका हमरो ल लगन छै न हाँ हाँ कभी खैनी हाँ तू ही खा ले खैनी बुझली और खैनी सटि गेल छौ चलि जो दोकान पर बुझली लए लिअ दूगो पुड़िया चलि आय तुरंत पैसा तू लए लिअ एगो एगो हमहूँ लेबो जहिना हमरा बापके खेत तू बेमानी केने छी ने तेना तोरा बेटाके गाजा भांग चरस दारू पिया के सर्वनाश तोरा बेटाके हम कए देबौ। तोरा बेटाके बिगाड़ेमे हमरा 1 लाख रुपया खर्चा हेतै 1 लाख हम खर्चा करबै बिगाड़ि के सर्वनाश कए देबौ। मर जीतू आँय कथी ककरा छोड़े छी ककरा से लड़ाई झगड़ा कोनो बात भेलो नहि हम दोसर बात करैत रहियै हमरे पड़ोसिया छै ने ई सरमंडल हाँ ओकरे बारेमे हम बजै छलियै हमर छोड़ा बेंगबा के देखली नहि देखलियौ अच्छा जाइ छियै स्कूलो में हम देखबै आ खेतो में दूटा कियारी छै ओहो बना लेबै अच्छा जो जो देख लिअ भेलौ की हेतौ तऽ तोरा आब आब ने तोरा घरके सर्वनाश करबौ ले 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 हम जाइ छौ ले नहीं पूरियो राखि ले ना हाँ। नुका कऽ घरमे नुका कऽ रखबी ना जैसे देखौ ना नीक जा से हाँ आ पैसो तैसो के जरूरी हेतौ तऽ हमरा लग चलि आइहे ए तब तऽ भए गेलै हाँ दारू पिए के हेतौ ना हाँ कोनो दोकान ले तऽ पैसा हमरा से लए दिहे तब तऽ भए गेलै हाँ जे पैसा लेबही ना हम तोरा देबो हाँ दोनो एगो काल्हि घुमा हाँ चलि आइहे एही टाइममे आइहे नहि देखली बेंगबा के जीतू नहि देखलियौ भैया ए, कतौ छोड़ा ओनो नहि भैया। भेटलै आ तो नहि भेटलै कनी सुन सुन भैया काम छै कनी तोहर कथी भेलै कनी की दू तीनो सौ दही ना जा ओ बा जुलुम ताल छौ ले आब तू कहै छी तऽ हमरा नहि कहल होइ छै बुझली ने दए देबो फेरो हम तोरा कनी हे रमणा दए देबो दए देबो पैसा कथी रे पैसा मांगलको पैसा हाँ कथी ला नून तेल नहीं छै घर में करते ना नून तेल फेरो जो कोनो भाजे के काम चल गेलै दही ना जो न आबै छी हम ताबे जीतू से कनी गप छै जो न जो न ताबे ओकरा कोसलिया पैसा नहि छै खर्चा करल अरे जल्दी आओ तो मम्मी जो बोलाय जो छै जो जो जीतू कहलियौ जे ई पैसा अखन देलियौ ने हाँ ई पैसा जे छै से हमरा कनी जल्दी दए दियौ 2-3 दिन में दए हाँ दियौ दए देबो दए देबो हमरो जे छै से काम छै नता पेहानी गेल छै ओकरो दिअ पड़तै बात बुझै छी ने अच्छा। तोहर तेहने हित छी ने तू जे हम हाँ। तोरा दए दै छियौ नहि तऽ आओर ककरो दै वाला हम बात नहि छै तब ने हम तोरे टा से मांगै छियौ हाँ आ जे पुरना बात रहै जीतू तऽ ओ हमरा माथामे नहि छै कि जे नहि, नहि। बीत गेलै से बीत गेलै पुरना बातके हमरा छोड़े एको रत्ती। नहि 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 हमहूँ बिसरि गेलियै हाँ पुरना बात के हाँ। कोनो बात नहि छै अरे कुछो चीज तऽ अड़ोसी पड़ोसी भाई छी हाँ, सहयोग हम तोरा करबो तू हमरा करबी सएह ने हाँ सहिए बात आ ओहो छोड़ा आयल रहै देखी आब तेल के पैसा नहि छै हाँ भैया तोरा दए देलियौ आब तऽ कहै छौ उधारी पुधारी करऽ पड़तै हाँ भैया तू कहियो गलत हमर नहि बजै मजबूरी वाला छी। देखी हाँ तू कहियो ने गलत बजबी ले हम जाइ छी ले जो तोरे से पैसा लेबो आ तोरे बेटा के बिगाड़ के नाश नाश कए देबो सत्यानाश कए देबो तोरा गे माय गे अखन तक नहि एलै छौड़ा कतऽ छै नहि छै तकर थाह नहि छै अरे माय गे हाँ अरे पापा जीतू काका का पैसा देलको अरे कैला देतै जितुआ के पैसा खर खर के खैर लेबै लाबन हो कने मने पैसा तऽ दए देलको पापा हम मंगले नून तेल ला हाँ। नहि देलको कहलको चलि आब छै घर गे माय गे उ मर्दबा उ जितुआ के कर्जा खेने छै से क्या से नहि पैसा देलियौ? देतै आइ आबऽ दिन घर में रहऽ नहि देबै एहि कपड़ा सब सब दिना हम खींच दै छियौ सब दिना तू मोल करि लै छै कते हम खींचैत खींचैत मरि जाइए पापा से लोग के पैसा दै छै से कहै छी हमरा बजैत रहै छी गे माय नून की कहिए तऽ तेल की कहिए केना करबै नहि नून आइए अहाँ जे लोकके पैसा दै छियै से बैंक कथी भेलै? 100 200 टका दैए देलियै तऽ कथी भए गेलै? की भए गेलै, की भए गेलै करै छै? नहि कहै छै घरमे फुसि फासि सोम दिन बियाह, अपना घरमे कुछ नहि है आ लोक के देने घुमै छै पैसा कौड़ी। दैए देलियै ने अहाँके कोसलिया रुपैआ नहि यऽ, आनि लिअ ने तेल। हाँ, बोलो से हाँ। झोल करैत रहै छी। कोसलिया है हमरा, बाँहि खुगल है हमर बक्सा में। कहीं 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 24 घंटा करैत रहै छै। आ तू कतऽ रहै छी? कल मारै छै। चुप चुप। कतऽ के अखनी कते टाइम होइ छै? आँय, 6:30 बजे ले जाइ छै। आँय, आ तू रहै छी कतऽ? स्कूल में कै बजे छुट्टी होइ छौ? नहि मारियो ने बेदरा के, आब नहि हेतै लेट। आ हाथ नीचा कर। जे झूठ बात। सब दिन आब छै, सब दिन अथी छियै, फेर आदमी से लेट करबी? आँय? नहि। घर से भी अखनी खेलने रहती ने भात पर है, स्कूल में मतलब पढ़ लै छी आ क्रिकेट आ धिया पुता खेलना पड़ै छी। आँय? छोड़ि दियौ ने, ओ बच्चा है तऽ आब कथी करबै? अपना अहाँके ठेकाने ने रहैया। झरिया में कथी छोड़ दिए रे? कथी चाहिए रे? ई गैर का नाश कर ली। कथी चाहिए? जहर का पुरिया छी, खैनी छे, खैनी। आँय? हाँ, ये देखियौ ने, एहिमे खैनी है। खैनी छै तऽ कथी खेले वाला सामान हेतै एहिमे? ये माय रे, तू एहन छै? चुप चुप। ई के देलकौ खैनी? बस, के देलकौ? के देलकौ? के देलकौ? देखियौ ने, और के नहीं देलकौ? कुछो। कतऽ से के खेलकै? खाइ छी? मुँह में देखी रे, मुँह में, मुँह आखर आखर। खैनी थूक, खैनी थूक, थूक। खैनी, खैनी मुँह में। ए, कहिया से खैनी खाइ छी? कहिया से खैनी खाइ छी? काल्हि से, काल्हि से कोन खाइ छी? काल्हि से खाइ छी? के के सिखल खैनी खाइ ले? बस नाम का ये देखियौ ने, और कुछो छै। और देखै छी। देखियौ ने। कथी? कथी है? देखी ती सांप। अच्छा, ई खेले वाला छै, कोनो बात नहीं। के सिखेल को खाए ला खैनी? बस। जीतू काका। जीतू के खा। माय गे, कहै छलियै, कहै छलियै ओकरा से हमरा पुराना दुश्मनी छै, हमर बेटा को ओ बिगाड़ि रहल छै। अरे, बीड़ियो तिरियो पी गेल सिखेल का? खैनिए दाना के अथी लगा देलका। हाँ। खो। खियाइयो देलको? हाँ। कते दिना से खाइ छी? बहुते दिना से खाइ छियै। तऽ बहुते दिना से खाइ कहू। छी। जे जे सिखबै छ से सब खाइ आब छी। नहि मारियौ, आब जे जे से सब खाइ छी। ओकर दोख नहि छै, अहाँके दिल सूद यऽ, लेकिन ओकरा नहि है दिल सूद, तैं ओ एखन हमर बेटा के बिगाड़ि रहल छै। पढ़ाई वाला बेदरा के देखियौ तऽ खैनी बीड़ी के लत लगबै छै। ओकरा हम छोड़बै जितुआ के? हमर बेटा के बिगड़ने है जे खैनी सिखेनाइ, बीड़ी पियेनाइ, फलां चिल्लां, ओकरा तऽ हम छोड़बै ने। ओ तऽ ऊपर ऊपर ही देखबै छी तऽ तर में तऽ कैंची काट छी छोड़वा। देखै छियै? हैं, ई तऽ पुरना दुश्मनी लैते छै। अहाँ घर में खाना पकब, बुझलियै? आ हम जे छै से फरिया के आबै छी। गमै छै ओकर दौड़ दिया। हम फरिया के आबै छी ओकरा। तो जाओ, कह तऽ मुंह में राम राम आ बगल में छुरा केहन है? जे दुश्मनी है हमरा से तऽ हमरा से निभेतै ने। हम ई बच्चा की करै छै, एकरा से निभेतै? हे जाओ, अहाँ लड़ाई नहि करब। ओकरा तऽ काल्हि हम देखबै छी।